प्रेमी के संग मिल कऽ अपना घर वाला के हत्या करऽ वाला वायरस धीरे धीरे अपना मिथिलांचलो में पैर पसैर रहल अइ। आ ई घटना के जानकारी आबि रहल अइ समस्तीपुर सँ। समस्तीपुर थाना क्षेत्र के अंतर्गत लगुनिया रघुकंठ के गोरियाई ई जानकारी आबि रहल अइ। 30 वर्ष के सोनू झा आ 27 वर्षीय अस्मिता के विवाह 2017 में भेल रहे। आइ दंपति सँ 4 साल के बेटा आ 2 साल के बेटी सेहो अइ। सोनू झा ई रिक्शा चला कऽ अपन जीवन यापन कऽ रहल छल। घटना के दिन सोनू झा लगभग राति के 1:30 बजे जँ ई रिक्शा लऽ कऽ अपना घर पर अबैया तऽ अपना कनिया के ओकरा प्रेमी के संग में आपत्तिजनक स्थिति में देखैया। एहि के बाद विवाद बढ़ैया। हाँ, सोनू झा शराब के सेवन सेहो कऽ लेने रहे। सोनू झा नशा के हालत में छल, जेकर फायदा उठा कऽ ई प्रेमी प्रेमिका ओकरा ऊपर में चाय के केतली से वार केलक, साथ में बिजली के तार से गला सेहो दबौलक। लेकिन ओहि के बावजूदो पूरा मरलै कि नहि ई कन्फर्म करऽ के लेल बिजली के तार के भिड़ा कऽ करेंट सेहो लगाओल गेल। बिजली के तार लगौला के बाद 5 मिनट तक छटपटाइत रहल, ओहि के बाद सोनू झा शांत भऽ गेल। सोनू झा के मरि गेला के बादो अस्मिता या ओकर प्रेमी हरिओम के कार्यक्रम अगाड़ी जारी रहल। ई बात अगाड़ी अहाँ सब अपना हिसाब से समझ सकै छियै। भोर 4 बजे अस्मिता के प्रेमी हरिओम ओहिठाम से निकलि कऽ बाहर भऽ गेल आ ओ डर से फरार भऽ गेल। आ ई सब वारदात के कहानी स्वयं अस्मिता अपन कबूलनामा में बतौने अइ। ओना तऽ अस्मिता पहिल बेर जे बयान देलक ओहिमे किछु आओर बात कहैत रहए, ओकर कहानी किछु आओर रहए, लेकिन ई कहानी घटनासँ नहि मैच होइत रहै तऽ सख्तीसँ दोबारा जब पुलिस पूछताछ केलक तऽ एहिमे ई सब कहानी स्वयं अपना मुँहसँ अस्मिता एहि प्रकार प्रकारसँ ई घटना भेल से सब बात एम्हर भोर भेलै स्वीकार केने तऽ अइ। अस्मिता कानऽ लागल, हल्ला करऽ लागल कि हमरा घरवला के बिजली के करेंट लागि गेलै। ई बात सुनि कऽ सोनू झा के बाबूजी जब घर में पहुंचैया तऽ देखैया सोनू झा के लाश तऽ लेकिन बिजली के करेंट से मरल एहन नहीं बुझा रहल है, किएक तऽ बिस्तर पर देवाल पर खून के धब्बा के निशान है आ और सोनू झा के देह पर चोट के निशान सेहो है। ई देख कऽ सोनू झा के पिताजी थाना के खबर कऽ देलक। थाना थाना अयलै, छानबीन भेलै, पोस्टमार्टम भेलै आ सख्ती से जँ अस्मिता से सबटा बात पूछल गेल तऽ अस्मिता अपन सबटा गुनाह कबूल कऽ लेलक। अस्मिता के गिरफ्तार कऽ कऽ जेल में धऽ देल गेलै। आ ई घटना उजागर भेलासँ सम्पूर्ण मिथिलांचल के पुरुष के मन में एकटा भय पैदा भऽ गेलै आ एहि वायरस के मिथिलांचल में पैर पसारैत देख कऽ मिथिलांचल के सब पुरुष खौफ के साया में जी रहल अइ।